टाइम भए गेलै यार। गोदर खसुआ के कसमसी केना धले छै। तऽ एनाहिते कए दिनसँ बात नहि करलियै, मन उछल पुछल करै छै। किया बोलालियै फोन करि कऽ? किए बोलबै छै, मिलैके छलै, बहुते दिन भऽ गेल छलै ने मिलना। अच्छा। हँ। हँ। आओर की कहै छै ने, ओ ज्यादा दिन भऽ जाइ छै तऽ बेताबी बढ़ि जाइ छै। अच्छा, बेताबी बढ़ि जाइए? हँ यार, अहाँके नहि देखै छी ने रातिके यार, नींद उड़ि जाइ छै यार। ताहि दुआरे कहलियै मिल लै छियै, कॉलेजके समय छै ने, मिल लै छियै। अच्छा, अहाँके तऽ सब दिन तऽ मिलैए अथी रहैए, बुझलियै ने? खाली अहाँके बहाना चाहिए, हमरा कछबची होइ छै, ई होइ छै, ओ होइ छै कहिके। की ये, ई कोन बहाना भेलैए? हँ तऽ किया? प्यारमे ई सब होइ छै ये? हँ। देखू, बोखारो लागि गेल ये, देखू। बोखार लागि गेल? एक्चुअली अहाँके प्यारमे होइ छै। चल हटू, मजाक करै छियै हम। अरे यार, मजाक नहि करै छियै। कतबा मोझाबी, हम तऽ चिन्हिए गेल जाइ छी। हम काकीके कहि देबो। जाइत देखो बाबू सब। कहियो। हँ। हम जाइ छी आब। की या? ओकरा पहुँचे से पहिले पहुँचे लए पड़तै ने घरमे, तऽ कहि देतै तऽ फेर हमरा माय चारि चोरी के मारि मारतै। तऽ अहाँके तऽ ओ बहाना भऽ गेल आब जायके एकटा घर। बहाना नहि, सहिए कहै छियै। लिअ, दोसर दिन भेटब, जाइ छियै। नहि जायके छै। जाइ लए दियौ ने। अहूँ हमरा फंसिया दै छियै। नहि फंसैके छै। ओ चलि जेतै, हम जाइ छियै। बाय। ए। गला मिल छियै। Bye bye darling. अच्छा, उड़ि गेलै हे। कहलियै ननका घास काटि बाप रे बड़का बाप। घास काटि लेलको। बकरी के घास खिबै छै, जुलम के ताल माल यऽ ये। की? कतऽ गेल छै बेटी? हमर बेटी? हाँ। हमर बेटी कॉलेज गेल छै। आगे बाप, कॉलेज गेल छै तोहर बेटी? हँ, तऽ कतऽ गेल छै? सएह तऽ कहै छै। कॉलेज नहि गेलै तऽ कतऽ कहल पढ़ै लए बेगर गेलै? हमरा रहल नहि जाइ छौ। बोली, की कहबो, हमरा नहि रहल जाइ छौ, कहबो। की भेलै छौड़ी के? कॉलेज गेलै, ठोकर तोकर लगला? नहि गे दाय, को तऽ? ठोकर नहि लगलो। दोसरे बना कॉलेज गेलो, ठाला बाड़ी में गप कर छल छौड़ा सब। टहला बाड़ी में? हाँ। छौड़ा सबसँ गप करै छलै? हाँ, हर में हम देखलियो, अखन घास काटि कऽ जाइत छलै। एतेक तऽ हमर बेटी कहियो एहन बात नहि। देखी, ककरो बेटीके आगि नहि उठाबी, बुझली? सही गप बोल, साचे देखली कि झूठ बोलै छी? हम देखलियो, तोहर शपथ कहै छी, हम देखलियो तोरा बेटी के। अतेक ना कहै छलै कोनो बात? से तऽ तू हमरा नहि कहै आयल कहै छली छलै। कहियो। कहैया केना कऽ हम देखलियो। अच्छा, ओकरा हैयाबऽ दही पहिने। देख ने, सुन ने। हाँ। टोल पर ककरो ले ई बात नहि नहि बजबै। बाजिहे। ठीक छै, नहि बजबै। बुझली है? गोर लगै छौ, हमरे शपथ छौ, लोग लग नहि बाजे, नहि गिन आबिह। हेतै। ई हमरा नाक कटा देलकै। एकरा कॉलेज पठबै छियै पढ़ै लए, ई जे दोसरे पढ़ना पढ़ै छै। आब ककरा कहबै ई घरक बात? हम बड़का टेंशनमे हमरा। की करबै हम? हमरा तऽ ई की कर एतै तब ने किछो कहबै। हमरा तऽ ई गाँव गामके लोक सुनतै अरे कतहु बाजि बेकार के चिंता करे छह तू। आब लोग कुछ कहल के ते बात पे भिड़ल छह। गो माय गो, हमरा तऽ कॉल नहि होइ छै गो। से तऽ बुझलिए। आ ओहो बात की सच्चाइ छै की झूठ छै कि साँच छै, बात बुझे पड़लै ने। आ मनी में टेंशन से एकदम तुम मरे छह। हम आबै छौ की कोन की करै छौ। हमरा तऽ तू अरे सुन ने। हाँ। नाक कटा देलक नाक। आब नाक ई पगड़ी जे कहै छल, एते टाके बान्है छलियै, दरीमे जाइ छल भोज खाइ लए, पञ्च बनि कऽ खसा देलक। ई बेकार, ई निरर्थक, ई बर्बाद बेकार के बात सब कर रहल छै। पहिले हमर बेटी औते, हम बेटियो से हमर बेटी एहि तरह खाली चुप। बेटी वाला बेटी आबै छै, सनका के बहसा के ई छौड़ी के नाश कए देलकै। खराब बात ककरा जेबै हम कहै लए? अरे हम तऽ नीक सोचै छियै, पहिले बुझबै बात की हकीकत हम छै। कहलियै ने छोड़ी के नहि पढ़ेबै, नहि पढ़ेबै, से बियाह तऽ कए दह। अरे कोन दशा भेलै? पढ़ै छै डॉक्टरी नर्स, डॉक्टरी नर्स। अरे औते, ओकरा से बात बुझबै तब कोनो डॉक्टरी बात नर्स हेतै। बाजार खसुआ नहीं तन दुनिया के बात में खुद इच्छा मंगनी में टेंशन से बाबू, बोलै छ। गौ म्या सुनऽ गौ कहै म्या। छ, लोग कहते कौआ कान लऽ कऽ उड़ि गेलै तऽ हम अपना कान के पकड़ेबै, कौआ के हकले जेबै। लोग झूठो टूटो बात लगाइयो बजे कहि सकै छै। ए, एते दिना कहाँ आबै छलै कहै लए, आइ गेलै ओ छोड़ि कऽ। भए सकै छै हमरा दुश्मनी तऽ हमर बेटीके फंसा रहे थे। एना सुन। हाँ। ओहि तोता लाल के बोलाबऽ, बुझलह? तोताराम के? हाँ, ओहि हाँ। तोताराम के। हाँ। आ छौड़ी आबै छै, सब चीज ओकर मोबाइल के चेक कर, किताब के हाँ, चेक कर। ई बात बढ़िया कहलक। तब पता लग। हे, चुप रह, छौड़ी आबै छै। की चुप रहबै? गए रुक। गए, ओना कतऽ जाइ छी ठंडा? एतऽ बैठ। कथी? बैठ एतऽ, एतऽ बैठ बैठ कऽ ने, छोड़ि, एतऽ मास्टर बैठ। के पूछै छै तऽ ओकरा पूछी ने। एतऽ बैठ। बैठै छियै, कथी कहै छियै? ओतऽ बैठ ने, ओतऽ घुसि कऽ बैठ, बाप लग बैठ। हाँ। सन के बैठ। हाथ छलै। ठीक छै, बिना बैठ। कुर्सी नीचा मे कचो ने बैठे। कथी छियै, हम नौकर छियै? चुप। कथी भेलो? कथी लेने से आयल छी? चुप कहै छौ, आइ छौ तोरा कुछो दुर्दशा लिखल। अरे पहिले बात बुझल तब ने दूर दशा। तोता लाल के बोलाबऽ ने जल्दी। कथी अरे भेलो, कथी? तोताराम। हम तऽ टाइम पे भी एलियै ओ कॉलेज छोड़ा से। कोने चलि गेल तोताराम रे? कथी भेलो बाबू, कथी? रह ने कहै छियौ। हाँ, की भेला? हाँ हाँ। मोर सब टा मोर धर पड़े। आ थेल गेलै कहाँ? मोर। के? मोबाइल ला। कथी भेलो, पहिले कह ना। पहिले तोरा कहिए जे मोबाइल, जे बात पर शंका भेल हम कहै छियौ। तऽ हम टाइम में कॉलेज कतऽ जाइ छी, टाइम गेलै? में। कतऽ गेलै? कॉलेज गेल छलियै, कॉलेज। गेल छलक ने? हाँ। तऽ हमरा जे शिकायत एलै से बात पर पूछू। की भेलै? की भेलै? की भेलै? चुप, पहिने एकर मोबाइल चेक कर। गए ला तऽ मोबाइल। हाँ। तब एकर कथी कॉपी भेलै चेक पहिले कर। पूछ ना, कथी भेलै? लो। हम टाइम में कॉलेज जाइ छी, टाइम में। एकरा कहने रहियै मोबाइल नहि कीन देबै, कहलकै छौड़ी कतऽ अरे दुनिया टाइम देखतै। अरे टाइम टाइम नहि देखते देखै, रहबै। ऑनलाइन पढ़ाइ छै एहिमे। हाँ। ऑनलाइन पढ़ै चोर छियै। के। ऑनलाइन पढ़ाइ हाँ। तऽ नहि छै दे तोरा दियौ, खाइ छौ। दे दियौ ने हमरा। कथी ऑनलाइन देबो? पढ़ाइ छी गए। ऑनलाइन देखन दे। कहीं मगर ऑनलाइन पढ़ाइ अच्छी बात नहीं नहि छै। कुछ एहिमे। नहीं तोला मोबाइल दावा नहीं तीन दिन लो तऽ खेनाइ पिनाइ आब भऽ गेल हँ कि नहि हैं? तऽ ऑनलाइन पढ़ाइ छै तऽ लेबै ना। दिन राति, दिन राति सुतल रहै मोबाइल। हाँ। कोन छै मोबाइल? मोबाइल ई पर्सनल मोबाइल छै हमर। काल भए गेलै। तोला तोला तऽ ने मोबाइल दए गेल, थोड़ी थुथुना लाल करबू, छोड़ ने। हमर पर्सनल मोबाइल छै, छोड़। रोज छौ ने, छीन ले मोबाइल, हाथ में चारि के छीन ले। तोड़ देलकै। मोबाइल। लोक के पर्सनल मोबाइल नहि छुबै छै, तोरा थाने छौ। लोग थी तू हैं? ए, हमर बहिन चुप। छी। हाँ छी। बच। बच। बैठ। हैट। बैठ कऽ छौ, बेटी छी, बेटी जो करा बैठ ना। हाँ गई। आब तो तती एमे की देखबो, देखबो? एहिमे ई देखी तू हाँ। जे ई कहै छै हम कुआरि गेल छी, कॉलेज गेल रहियै। हाँ। आ की केलकै नहि केलकै, रास्तामे कॉलेज जाइ छै कि रास्तामे दोसरे ठाम चलि जाइ छै? हमरा खबर गेलै एकटा टाइम में जाइ बात। छी, टाइम में आबै छी, कुछो करबो नहि करै छी। हमरा तरवा मांगे लहर में आगि लगल छै हमरा देह में, कपार में ए आगि माय। घुसि देने छै देह में। माय, के कहलको? कथी कहता? पहिने तोर चेक करबै तब कहबै। लोग ना गए हाँ। लोग जे आ, जे तोहर कहत से सब लोग। बतियाइ है। गए। चुप कहै छौ। केकरा से तोरा बात छोली दिबे के तोरा दागि देबो, ठोर के दागि देबो। ना गई। हाँ। अकला मोबाइल का लॉक को हमला बुझल छलो, हमरा ई थोड़ी नहीं बतबै हाँ, छलो। लॉक बुझल खोल लेलिए दीदी ना फोटो थी गए, ई के जे थोला गए। वाह। ई थोला के किया गए? अगो बाप गो बा। के छियै उ? हमर साथी छियै स्कूल के। तो थाथी क्यों था ना गर्दन में गर्दन पकड़ के फोटो खींचे ना थी। ओ तऽ बचपने के साथी छै, स्कूले से लेके कॉलेज तक पढ़ते आइए छियै। देखी गई थोला का तो 21 22 बलिठ भेल था आ कहे तो बचपन गई। तोरा कॉलेज में पढ़े ला पठा देलियो तो चला तो तोही ता बेटी बुझेती। उ कोनो गलती नहि कहलकै गो बाप। कॉलेज में पठा देलियो तो तोही ता बुझेती, हम नहीं पढ़लिए कॉलेज में। हाँ, तऽ तोहर साथी नहि छला छोरी? हमरा कतऽ छल थोली तो। हाँ, नहि छला, हमरा नहि छै था। ए सुन के छोड़। देतनी मैं बात सब उल्टे तोल कोतवाल के दाते अगला थुथुना लाल काटबे हम उलट। मोबाइल पर के के गए? ओना नहि अंदर में, अंदर अंदर में चल, मुंह कान फेर दे मार। हाँ। हां माने छोड़ छोड़ ले बच गेल जान छोड़ा रे जान छोड़ा घर में लगा ना के फेंक दे। मोर चो मोर चो मारो ना गोल क्या छोड़ छोड़ पर छोड़ दे भाई के। कॉलेज पठबै छलियै देखत दूटा ने तीनटा एकटा अरे बाप आ थोलबै ने एको बेर लगला हे हे ईसन केना रे हे ई दे दे कहबो ते ते कहबी जे कभी हो बाबू हम जे कभी से करबै हमे जे कभी हमरे कभी पढ़े ना पढ़बै ककरो से नहीं अरे तू पढ़े ले चाहे छी ना अब यहाँ उम्मीद रख हम तोर मास्टर कह चले बियाह करेबी छोड़ी के नहीं जाते पढ़े लिखे ले बियाह कर दही ठीके कहै छलै तू थनका के थोल देला कला छाटि दही अच्छे सबके खातिर समाज के बात से छाटि देलिए मैं नहीं मान लिए मास्टर के बात के उल्लंघन कर के तोरा पढ़े के लेल देलियो आ तू ई ई करना ई बात ना तू बाबू आप ना नहीं कटबे करबो वाला भात खो आप कुछ ना करबो तान पकड़ ए तान से पकड़ करबो अते तान पकड़ ए तान पकड़ थोला आ सुन अरे सुन जे 10 दिन में बियाह हेतै से एकरा 5 दिन में करबै लूल्हा है नंगड़ा है बूढ़ है बकलेलहा है दौतलहा है घेघहा है कोई तोतरहा है जल्दी से खोज के ओकरा बियाह के करबै लेकिन आपका पढ़ाई के खर्चा देते बियाह में लगा। ओते बात पर नहीं जाए अपन नहीं, अपन जीवन के अपने जान में अपने कुल्हड़ मार लगा जल्दी निकलो जेहा भेटा चलू ना नहीं, लगा हम क्या पढ़बै हमर जिंदगी घेघहा बर्बाद भेटत, भए लिया जेतै, रहा, हम भेटत, पढ़बै। बकरा आब हम ककरो से नहीं भेटबै जे कहबै से करबै हम जाब दान तोरे जीवन ए, अपन जीवन के बारे में सोचबी कि नहीं सोचबी तू हां सोचबै गो कान बाबू पकड़ गौत बे उठबी के अखन तला कान पकड़ उठबी बैठबी ती बुझली ना कान पकड़े छै बाबू हम जे तोरे कहबै जीवन से के लेल सोचे छलिए ना हम बुढ़वा बुढ़िया सबके सब तोरे की तोरे सोचना भविष्य के रिया की केलकै ए लेल। दिन से सीधी उंगली त धीने निकले है तेल कला पर गए उठली कि हम थुलू तली कान पकड़ गौत बे उठबी एक छोड़ी ए कान पकड़ आए उठते दिन बैठे से आए दिन से जी बात कर दी और केकरो से गप तोहर कर क्रिया तोहर क्रिया हमार बाप नहीं तो तोहार लेके कटिया ते के थुली के कोनो तरह के शिकायत हेतै ने तऽ हम बुझली ना देखी म्या। शिकायत के हम फेंक तू देबै। तो बाबू ना। हमरा मार दे दोसर बहनी से गलती करबो तो हाँ, ई हाँ। लाज से आखिरी छियो ना त हम ला, की उठबै। करबै? न उठबी बदमी अगला कही बाबू दाबई उठतो बैठतो नहीं 1 2 3 ताब हम थोलबो नहीं तलता जेठ भाग छियौ तलता ए लाइन पे ताल जेठ उठबै। भाग छियौ बात मा अब कब उठबै आप भाग एको बेर उठले तो भागले ना हाँ ठीक छै ले लो तक नहीं ई हमर गलती भेल हन। नीक कर कर बेड़ा भऽ गेलै लेकिन हमर बेटी हमरा विश्वास छै आब एहि तरहसँ नहि करतै नहीं नहीं आप एक बेर माफ कर दे हम उठे ठीक था आप हमू पूरा ध्यान देबै अरे ओना तऽ आब एकरा पर हाँ। सब कोई जना जना जाइ छौ सब नजर के नजर करेना एकरा पर आ तो थोड़ी ये ना वाना करते समापते कए देबै एकरा आ विवाहक हम लाइन लगा रहल छी हाँ ने। बियाहो के लाइन लगा एना तऽ छै बेटी महतार के बेटा बाप के लेकिन ई हम तोहर हम बात तोरा कहना रहियै हम बियाह कए देबै हाँ, हाँ, तोरा नहीं, हम- बेटी के डॉक्टरी नहीं, हम- नर्स पढ़ते पढ़ेबै कहीं ने पढ़ेना छै दियाद में हैया पढ़लक अच्छा छोड़ दे बात खत्म कर आप कहीं एक बेर मुंह को लगा मोबाइल दे मोबाइल तोहर ओकरा आ तू चेक रे कर दिहे तू एकरा मोबाइल आब देबे न कर हम मोबाइल देता नहीं तू मोबाइल राखी घर पर पलते ऑनलाइन तो घर पर पलते हाँ